नहि होइ है। अब कते दूर जेबै? बस कनिके दूर बचि गेलै हँ। मैं हाँ। ये आइ कए घंटा से हमरा ई जंगले झाड़े बौएने छी अहाँ, दौड़ा दौड़ा के हमरा पेट में दर्द उखाड़ देली। खेती दाना नहि भागतियै तऽ अखन पहुँचबो करतियै तऽ हूँ? सड़क पर जखने जेतै तऽ पुलिस वाला पकड़ि कऽ फाना बंद कऽ दे बात से करै तऽ छी। ठीके कहलियै। बचि बचि के ने भागे पड़लै हन। सबसे बड़का बात तऽ छी कि हम दोसर जाति के छी, अहाँ दोसर जाति के छी। ई तऽ बहुत बड़ा मुद्दा है। आ गांव घर में जानते छै राजनीति वाला लोग सब बात के जे है पूरा उछाल दे है, मीडिया में अखबार में छपा देते, कुछो में दऽ देते, न्यूज में दऽ देते। ताहि बात के ज्यादा हमरा डर रहल लागि रहल। पूरा मोहल्ला शोर भऽ गेलै, पूरा मोहल्ला। हाँ, कोई आदमी अवंश नहीं है, बचल नहीं है। गांव समाज के तेहन एहन केस में चुटकी लेबऽ में मने लगै छै। आ गार्जियन हमर पूरा रिश्तेदारों के यहाँ फोन खिरा देने होते। आब की करबै, आगा से नहि जानि कतऽ जायब कतऽ नहि। गलती तऽ हमहूँ केने छी। हम कहाँ, हम नीच जातके, अहाँ ऊँच जातके, अहाँके संगे भागि गेलियै। हमरा नहि लगैए कि अहाँके माय बाप हमरा अपनायत। अपनायत केना? कोनो जे राजी से शादी बियाह कऽ रहलियै हन? आँय, प्यार करिते करिते दुनू आदमी फरार भऽ रहलियै हन, तऽ ई कोनो ठीक बात नहि ने भेलै? अहूँ धरफड़ा गेलियै, हमहूँ धरफड़ा गेलियै। लेकिन आब घरसँ निकल गेल छियै तऽ आब घूम गेनाइयो के बात ठीक नहि ने हेतै। आब जे बदनामी भऽ गेलै ओ तऽ भइए गेलै। आब घूम के जइयौ चाहे नहि जइयौ, कोइ फर्क नहि पड़ै छै। एकटा बात हमरा आइडिया मे आ रहल है। सुनू ने। बगले पहिने मे- पहिने अहाँ ई कहू ने की? कि जंगले झाड़े तऽ एतऽ तक लऽ एलियै हमरा, लेकिन एतऽ से कतऽ जेबै? वएह ने कहि रहल छी की? कि कुछे दूर के बाद जे हमर मौसी के घर पड़ै है, बुझलियै? अहाँके मौसी के? हाँ, चलू ने, ओतै रहै छी। नहि ये, अहाँके मौसी ओतऽ हम जे जायब, अहाँके मौसी अहाँके मायके फोन कऽ देत आ हमर दुनू, हम दुनू धरा जायब। अरे नहि ने कहते, हम सब समझा बुझा कऽ कहि देबै, बुझलियै? हे, हमरा पैरमे फोका फूटि गेल चलै चलै, दौड़े दौड़े। आब की करबै, मुसीबत के तऽ सामना करहे पड़तै ने। आँय, हमरो कते चोट लागल, रोड़ा पत्थर में ठेस लागि गेल। आ डर इहो होइए कि अहाँके माय बाप हमरा अपनायत कि नहि अपनायत से। ओ तऽ बाधक बात है। सीधा अहाँके माय बाप कहत कि हम ऊँच जातिके छी आ ई नीच जातिके छी, कहीं हमरा धक्का मार के भगा देत तऽ हम कब तक रहब? खैर, ओहि सबके चिंता नहीं करू। अहाँके हम हाथ थमलहुँ हन तऽ फर्जो हमर निभाबे के बनै है। बात ई छै कि अहाँ केना रहबै आ केना बात ई नहि। छै कि हम घर गाँव से भाग के चलि एली अहाँके संगे, आ लौट के जे जेबै तऽ हमर माय बाबू काटि देती हमरा। लौट के जाके किया है? आ मामला तऽ बड़ जब भाग के चले तऽ लौटो के जाके दिमाग लगा रहलियै हँ। ना, अखन तऽ पकड़ा जेबै तखन लैए जेतै ने, तऽ सोचऽ पड़लै ने किछो। ताहि दुआरे बचि कऽ निकले पड़तै। चल पहिले मौसी के यहाँ, बुझली? अहाँके लगैए कि अहाँ ओतऽ सेफ रहब मौसी ओतऽ? मौसी के सब बात हम समझा देबै, कोनो तरह दिक्कत नहि होतौ। चल, आ ओतऽ के बाद प्लानिंग अगला बनाब। हम दुनू तऽ भागि के चलि एलियै, गाँवमे चाँइ चाँइ भऽ गेल होतै ने? पूरा सोरहा भऽ गेल होतै, सब आदमी के जानकारी भऽ गेलै। आब हमसब ने एक भऽ जेबै तहीमे गुजर छी। अगर दुनू आदमी बिछड़ जे गेलियै तऽ जिंदगी भरके कलंक लागले रहतै। दोसर कोनो रास्ता नहि, दुनू आदमी शादी विवाह कऽ लिअ। आ बस काम धाम करबै, हम कमेबै, अहाँ खेबै, बस। अहाँके माय बाप अपना ले तऽ हमरा तऽ कोनो दिक्कत तऽ नहि चलैए, लेकिन हमरा डर होइए। चलू। ई सिचुएशन में माय बाप जे पुतहु नहि बनबै छै एहन आदमी के, बुझलियै कि नहि? हमरो गलत सोचैत होतै आ अहूँके जे गलत सोचैत होत। चलू ने। चल। कते दूर छी जे? बस कनिके दूर है। सुनू ने, टेम्पू उम्पू भेटत तऽ धऽ लिअ ने, हमरा पैर दुखाइ। पागल छी अहाँ? आँय, आरो टेम्पू वाला के यहाँ जेबै कहै लए? ई नहि कहबै जे हम भाग के आयल छी। ई कहे के नहि, जखने लड़का लड़की सामने ककरो जेतै तऽ तुरते परख लै है। ई भऽ सकै है कहीं भागल जाइत होइ, निगरानी करे लगै है ने। आ रास्ता पेरा में पुलिस दरोगा जे है चेक करैत रहै है ओ गाड़ी घोड़ा के। हाँ, अहूँ के पास कार्ड उड नहीं है ना? इएह बात है ना। हमहूँ धरपड़ धरपड़ में कुर्ता पैंट समेट के धलियै आ भगलियै। लेकिन हम सर्टिफिकेट लेके एलियै। तें दुआरे तऽ अहाँ कुमारी छियै ने अभी? हाँ। कागज के मुताबिक धरा दे पेट जाही। चल चलू, ई सब बात नहीं सोचू आब। चल जल्दी चलू। बाप रे। बाप रे। की होतै की नहीं से नहीं जाए। अहाँ तऽ आओर हमर हिम्मत तोड़ने जाइ छी। एक तऽ पहिनेसँ हम हियार भेल छी कि अहाँके माय बाप हमरा अपनायत कि नहि अपनायत। हमरा कुछ नहि फुरा रहल हन, कहाँ जेबै कहाँ नहि। मौसी कै घड़ी रखतै? 2 दिन गुजारि सकै छै समय, ओहिके बाद ई कते दूर लऽ जाइ छी? बस कनिके दूर है, चलू ना। अब हम थक गेली। चलू चलू जल्दी। रुकू ना, ये धीरे धीरे चलू ना। अरे बाप रे, ये मैगी ककरा अंगना घर में लेने जाइ छियै? आबि गेलियै, आबि गेलियै। इएह भेलै हमरा मौसी के घर। ये हाँ। ये देखू ना, कहीं आके माय बाबू आयल होत। हाय, रुकू ना, हम चेक करै छी ना। मौसी, मौसी, मौसी गई। बाप रे, मौसी जे की नहीं भेलै होतै बुआ रे? कतऽ जेबै एतऽ से? जा, इधर है मुंह घर के। मौसी निकल ना, हम छियै तोहर बहिन पुत ढोरवा। ढोरवा मौसी, गोर लगै छियौ। खुश रह, खुश रह। गोर लगियौ ना। गोर लगै छी। खुश रह। के छी बुआ रे? बाद में बतेबौ। अरे, तऽ एते राति कऽ कथी लए एली हन? सब कुशल मंगल छै ने रे? सब है कुशल मंगल, माय बाबू सब ठीक हौ। आ तू छै ने ठीक? हम तऽ देखते छी ने, सामने खड़ा छियौ। नहि माने, ई माने कहलियौ जे एते राति कऽ एली से कोनो बात? मौसी। की बाबू? कुछ बात तऽ है। की बात छै, बता ने। इधर आ, इधर बैठ। ई जे लड़की देखै छी ने, हाँ, तकरा हम लऽ कऽ भागि गेलियै हन। भागि गेली? हाँ। हे भगवान! एकरा से हम प्रेम करै छलियै। हे माय गे। तऽ एकर माय बाप राजी नहि भेलै ने, ताहि दुआरे हम एकरा लऽ कऽ भगा कऽ चलि एलियै। अरे बाबू, कोन गाँव के छियै रे? आँय? कोन गाँव के छियै लड़की? मनोरथा। मनोरथा। कोन जाति छियै रे? ओ दोसर जाति के लड़की है। दोसर जाति के? हाँ। अपन जाति नहि छियौ? नहि, तें दुआरे ने ओकर बाबू ओहि बातके कबूल नहि कऽ रहलै हन। अरे छोड़बा, एको बेर तो बाप माय के बारे में तू सोचती ही रहे एहन कर्म करे से पहले। आँय गे माय, गे माय, हमरा बहिन के दिल पर की बीते थे। अरे छुतार बा, तू तो बाप माय के नाक टी काटि ललही। गे माय, गे माय, हम कोन अब हम करबै? की करू मौसी? अब तऽ गलती हम कहिए देलियै, तऽ हम की करू अब? तऽ गलती करे से तऽ पहले एको बेर तू सोच लीथी रहे। आँय, तऽ जेहन बड़का कदम तू उठा लेलही। आँय, मान के चल कि तोरा समझाबे से हम समझ जेबै, लेकिन ई लड़की नहीं ना बात मानतै। तऽ तू एकरा साथ तहन गलती कैलही किया जो बात नहीं मानतौ? तू कहती रहे ने समझा बुझा कऽ जे हमरा कुल खानदान में एहन काम नहीं होइए, हम नहीं करब एना कऽ भागि कऽ बियाह। अब तऽ गलती कऽ देलियै, आब की करबै से आब कह। गे माय, गे माय रे, हमरा तऽ जी धक धक करै छौ। वएह दुआरे एलियै हन तोरा पासमे। गे माँ गे रे, तोहर बाप माय जानते जे एतऽ छी झमेलिया ओहिठाम हमर बेटा, तऽ हम कोन जवाब देबै गे माय? माय बाबू के नहीं कहियन, फोन एतौ तऽ बुझलही रख ढोकौ जे ना। छाड़ा एतै पर ओ है। हम कथी लए कहबै जे एतऽ पर छियै? तोरा सबके लागल हाल तऽ आब हम हमहूँ फँसब। में आग, बंदूक में गोली, आज खेलेगा चुनालाल खून की होली। खबरदार, एक कदम भी आगे बढ़ेला तो फटाक से गोली मार देबू। है, सुनू ने, अहाँ के छियै? हमरा बेटी के भगनाहार के ई के है ई? यहाँ के बेटी छी? हाँ। तऽ एना गोली फिरेला से थोड़ी अथी हैत। ई राखू ने। ए, हम अपने 5 गांव के कहबै का छी, कहबै का आई हमरा बेटी के राता रात भगा के लऽ के चलि आयल हैं? एना जे आज तो हम बंदूक के गोली से छल्ली छल्ली एकर छाती उड़ा दी। बाबूजी, ई अहाँ की कऽ रहल छी? खामोश! एको बेर बाबू कहला तो चुप चुप। जखन बाबू कहिए के चलो, एको रत्ती लाज रखला, पगड़ी के लाज रखला तू, आ तब तू हमरा बाबू बाबू कहै छ हैं? तब हमरा बाबू बाबू कहै छ? बाबूजी, अहाँके हम गोर धरै छी। अखन तक अहाँके बेटीके हम लाज रखने छी। जहिना लेलियै तहिना है अहाँके सामनेमे, कोनो दिक्कत नहि भेलै अखन तक। चुप चुप, तू चुप। समधी, ई ठीक नहि करै छी अहाँ। अहाँ की बाजब? कथी के समझी, कथी के समझी? बाजू अहाँ। कियाकि हम एकर मौसी छियै, एकर हम माय छियै। छियै, माय समान। हम छियै एकर बहिन पुत। कोई रहो, कोई रहू अहाँ सब समधि आ समधि केते आर बार राखने चलू बेटी के बियाह में 151 मुर्गा के कटवा के आ बराती के खियाई तू आ तैयो एक रति लाज रखले तू आय तू एकदम आबि गेले एकरा चक्कर में। बाबूजी अहाँके लड़की आ हम एके स्कूलमे पढ़ै छलियै तऽ गणित हमरा नहि अबै छल बेसी तऽ एकरासँ पूछै छलियै आ इएह पूछताछ करिते करिते बात आगाँ बढ़ि गेलै। बुझलियै? बात आगाँ बढ़ले तऽ बढ़ले, लेकिन एहिसँ पहिले हम बात आगे बढ़ेने छलियै। अपना बेटी के 16 के मटकोरा 17 के बियाह तय कऽ देने छलियै, आ तब एहन करम केला हैं? छी, घिन आबै है इएह सब सोच के, हमरा टेंशन से माथा फाटल जाय है। अब की करू नहीं करू। एने सुन तो, एक कप चाय बना दिया ना। हेयौ है, सुनू ने, चिजनी के कुत्ता चाटि गेलै आ चाय पत्ती उझला गेलै। खामोश, अपना जगह पर जाओ, अपना जगह पर जाओ। गे तू तो की कर छी? चल चल। बाबू, एते बड़का बेइज्जती, एकरा घर में तक चिन्नी कुत्ता चाटि गेलै, चाय पत्ती हरा गेलै, एते बड़का बेइज्जती सब है गई। चल। बाबू, एते बड़का बेइज्जती गई, एकरा घर में नहीं एगो चिन्नी ने चाय पत्ती, कहे चिन्नी के कुत्ता चाटि गेलै आ चाय पत्ती हरा गेलै। एते बड़का बेइज्जती सहू। चल चल चल। बाबूजी रह दियौ ने, भोर में एक पौआ चीनी आनि देबै आ तकर बाद चाय पी लेब। नहीं कोनो काज ले, चल चल। एकरा नेने जाइ छियै? हाँ। तऽ हमरो नेने चलू ने। चुप, एको कदम आगे नहीं बढ़बै के कौन, चुप। अरे ओ बियाह करे दुआरे नहीं, 16 के मटकोरा 17 के बियाह है तऽ आलू कोबी वाला तरकारी के कटतै? खामोश, गौवा ओइला है ना, ओइला गौवा है कौन। चल। हम कोई काम के नहीं। चल चल। बाबू। की भेलौ? कनि देर रुका ने। आब की लेला जाइ छी? ओकरा जेबी में। जेबी में? हाँ। की है, की है, देखा की है कन, देखा। ला न रे। मोबाइल। जल्दी ले। रे, हमर मोबाइल दे ने, हमर बाबू लऽ के जाइए। नहीं तो कम से कम मोबाइल रहे देना। मुनि मचरा, तू हमरा जिंदगी भर अपना लग रखीते, तोरो औकात जान गेलियो। बाबू, मोबाइल ले चलिए, चल। चल, मोबाइल ले ले, चल। लाली मौसी। नहीं कहना बाबू। जकरा पर भरोसा के लिए सेवा छोड़ कर चल गेला। तोरा हम तखने ने समझलियौ। हाँ, देखली, देखा देलको ने ओ अपन औकात। हाँ, एगो मोबाइल नहीं छोड़लको रे अभगिया तहिने तोरा, आ तै छौड़ी खातिर तू माय बाप के छोड़ कऽ आ तब ओकरा लऽ कऽ बने बने भटकल फिरै छी। ठीके कहला मौसी। दादा हमर मरे से पहले कहने रहा कि बउआ, तीन चीज के पीछे मत दौड़िहा, पहला बस, दूसरा ट्रेन आ तीसरा छौकरी। आइ देखियो, छौरी के पीछे पड़लियै आ धक्का जे मारि के छोड़ि देलक बीच रास्ता में। हायो, जाय कतऽ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै, ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।